यही जो अपने रहिए 10-11 बजे तक ला सूती हवा, आ हमरा से तीसी मसरी पिटवावे हवा। हम एकरा सब काम घर के कह के देबी, तीसी मसरी ढो ढा के चोरी में से लावा, एकरा पीट के दह तब ई दालि फटकती उटकती। बड़ी हरामी आदमी यहाँ तो केना हमर बियाह भए गेल हमरा तो समझ में नहीं आवे। एकरा बाप के नौकर में आयल ना सब दिन एकरा अथी रथी करे, एकरा घरो अंगना के सब पीट पाट के दह आ तब ई काम करती, तब ई फटके अथी। कते से मुंह समार के बजुआ के बोल बड़ी खुना सुनी हम बाहर छी त अंगना हम आ कथी हम पीट के देबू तब तू अथी करबै? पीट के देबे त हम पीटे वाला ने करबे त कथी लागू आने छी उखाड़ के त अंगना में। हाँ, तोरा सब चीज आगू में जोड़ चीज के देतू ना तब तू कहिए कि हमरा अथी करके दे। सब चीज आनि के लो। अरे अथी कर ओ पीट दू आइए त तोरा आबिस खगार के ध देब हम आबिस गाछ दिशा से। हाँ जो ना तोरा अथी में आयल छी ना नौकर में, जो जो सब चीज हम ही करैत रहब। केकरा से ब्याह शादी करा के धरा देल के भाई एते हरामी आदमी के हमरा रहली कहियो देखले हन, केकरो घर वाली न होती है। मैं तो घरों के आप बस सब बाहर सोहार करही आप। देखी तो बहे जो केकर जलमल सब, बहे जो कुत्ता बानर के जलमल सब सार सब यही मकई में कथी करे आबै छी, बहे जो सब मकई हमर धांग देले है। आय बहे जो सबके कथी रहे छै हमर खेत में आबे के, सार सब आबै छै आ एहि मकई के धांग उंग देले है। देखी तो केरे कर देले है। आय अरे साले सब सार सब के पकड़ाते तब हम भेंट हम करबी, हम सार सबके तब हम नानी याद नहीं करा देली सार सबके, तो फेर की पकड़ा जाओ पहले, आब तो हम ढूका लगबी ढूका। हाँ तब हम ओकरा भेंट करबी हम। देखी तो मकई के फूल सब रहली देले, सब मकई के फूल हम तोड़ देले हबे। ये साले सबके देखी तो करदानी सब हम फूल पर दे। ए वो तो गोरे वहां बैठल छौ, के सब रहली यार? ए तोरा सबके ना हम पता के सब रहली यार? ओए भर दिन में घर छाड़ छै, आई के सब रहली ये समय आयल से ना देखलै तू? हैं कोई गोरे ना देखी गेल हुआ? हैं वाह देखी तो रे ये साला सब तो ये गांजा पिए वाला बैंक ला ले है। अरे बस साला यही में पिए या यही में मकई हमर तोड़ैया। आय आ दम धर साले हम ये धर दै छियै आ हम जाइ छी ढुका लागे, सार तऽ आबे करतै, आते तबे पकड़ा देतै हम ओकरा नानी याद हम करब इस सार के, उनटा बन बांध के सार के आ तात मार मारबै, तात मार मारबै से ओकरा नानी याद नहि करा देलियै तऽ फेर की आइ खेते में ले हम ये धरल छियै आ तब हम देखा दै छियै हम आइ कोन जे बैठ रहै छी हम। हाँ यहिया ने नुका के बैठ रहे छियै साल तऽ आइ आबे करतै, फेर उ चसकल है फेर अथी गांजा पिए तब हम सार के पकड़ के हम ओकरा नानी याद नहि करेली तऽ फेर की। हाँ हमरा यही गुदिया के हम बैठ रहे छी लौ से, बस चुपचाप हम इहे बैठल रहे छियै। जाइ छै तऽ माल तऽ हेबे नहि करे, संग में कुछो हेबे नहि करे, गांजा तो हमरा फटाके तऽ हेबे करतै, तऽ जाइ छी देखै छियै फटाके के कभी माल बनो कनिका आ कभी बनो पिए अपन सब जाइ पिए बब्बर खोल के पी लै छी सुबह के जाइ छी ना। ए बड़का बड़का छुरी छै हो। हाँ कथी कहै छै भाई? कतऽ आयल छै? ओए गांजा गांजा पिए आयल छियो। कुछ के ना भाभी। भाभी हो तो कथी पी माल हो? माल हो तो चला ना तो पिए। गाड़ी निकला ना भाभी, अरे हाल सुन तो बनवाए मारती। तो हम तो आगाड़ी बढ़ै छियो। हाँ तो बढ़ै छियो। ओ चुचुरी, ओ चुचुरी रुका लो, ओ चुचुरी रुका लो। यार केहन आदमी छी हो। हाँ। घरे से जनाइयो देबी भैया सबके, बस बड़ तो हमरा मालूम रहत तब ना हम कहबै, तो मालूम भैया ना रहत अभी अभी गेल मौसरी भी पीटे मालूम होबा, हमें तो चोरा के लिए अभी तक हमर साथ छाती धक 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 करे। तो हमरा न रहल मालूम, तो हम करे जाइ छी किनका जाइ छी फटाका जाइ छी किनका पई माल होतै तो ये जाइ पिए। चलू, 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 चलू। हाँ, चलू। चलू। मैं तो घरे जाइ छी ना तो ना हल्ला उल्ला नहीं करब की भैया देखते तो बड़ मार मारते। आ कथी करे रे ओकर नाम कथी धरे मालूम होबा? मिस चलू मिस कॉल मारे। मिस कॉल मारे? हाँ, चलू मिस कॉल मारू। आ दोस्त तो कथी के मारे के मिस कॉल? चलू गांजा पिए। गांजा पिए? हाँ। तो गांजा के तो हम जानबे ना करते मिस कॉल, हम की बुझबे ना करते। ऐसे नया नाम भेले ना मिस कॉल मारे के। आज से भेले नया नाम मिस कॉल मारे के। केला थैली मालूम हो? हाँ। भैया के लागी, भैया सब के लागी डर है हमरा की। ए। हाँ। हल्ला घरे हल्ला घरे जाइब ना। हाँ। हल्ला उल्ला करे के हबे ना। हाँ। से कहे चलो मिस कॉल मारे। हाँ तो कहब। कहब ना। हाँ तो कहब आप मिस कॉल मारे। हाँ। माल हबे ना? माल है। हाँ। वही बथी मकई बाबा के मकई ना है। हाँ। वही में धैले हाँ छी। तो चलो। आय आय के लाइटर कुंडी हबे ना? हाँ लाइटर कुंडी हबे। हबे ना? हाँ हबे। हाँ, चलो माल हम दे दी। हाँ तो चलो। सुनू ना। हाँ। बुढ़बो के देखब। हाँ तो बुढ़वा के देखो। हाँ तो कोई कोई सब ढंगाइल है एक तो देखत तो बड़ बड़ मारा। बड़ मार मारते। हाँ बड़ बड़ मारते। आराम से देखो। हाँ हाँ आराम से चले के है। बुढ़वा आत्मा देखो, बुढ़वा देखते तो बड़ मार मारते। हाँ मारबे करती बाहर के पीछा बहुत बाहर के पीछा देख देख के चलू आराम से। चकवा है तो चकवा चकवा ना कतो होई ना। न हबे। ना अभी ना अभी ना है ना ना आज तो न हबे अभी ए। न हबे ये है। तो माल माल कोई साइड में धैले छी? तो माल हम दे हम कहलिए है न हबे। दोस्त। हाँ। माल हम धैले छी ओहि बीच में। तो चलू तो बना बनाए पड़ते ना। हाँ बनाए पड़त। बनाए पड़ते है। हाँ। तो चलू देखो आराम से चलू तो कोई रुकू हम खोजी छी रुकू रुकू माल हम हमें धैले रहली हो। या मिल गया। मिल गया। हाँ मिल गया। आ गया। वाली दोस्त बनल बनाए ले माल। बनल बनाए ले। बनल बनाए ले। पानि भर के लेके आओ, पानि भर के लेके आओ। हाँ लेके आओ। काजी खदिया में पानी तो हेबे करे जाइ छी, एहिमे से ले लै छियै भरि लै छियै तब जाइ छी पियै एहिमे धऽ के जाइ छी पियै छी भरि लै छियै एहिमे से। आराम से भरा के जाइ छी पियै। ओ दोस्त आब ने बीच में, आब ने बीच में कहाँ एने बैठी जाब बा न देखत केओ आब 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 ना आब ने बीच ना न देखत केओ ना। हाँ हाँ आय आब आब। तो भाई देखते ना आदमी सब देखते तो कथी कथी गलत पिया। लाइटर लाओ, लाइटर कुंडी लाओ। साला रे ई तो फटाका छुरछुरी है। हम तो सोचले न रहली कि ई सब जो गांजा पिए अबै छै हमरा खेत में। आइ साले के देखी त ई तो हमरा अपना घर के मामला ई देखी त ई साले सबके कोन कारखाना करिए मकई में। आय ई सार सबके यह नच करी ये साले। चल तू आज तोरा हम भेंट हम करब चो। नुकाय नुकाय हमरा जाय पड़ले तब ई पकड़तै साले के हम देखबै छी। जय शंभू जय भोला जय शिव शंकर गौरी। जय साले जय शंकर जय शंभू। रुक साले तोरा हम दोस्त के नहीं कहला। हाँ। नहीं बता। जय शंभू गांजा पी छी टोल से गैर फटी हुए टोल एना कहू ना। साले साले सब सब चलू लो से चल लो से चल ना तो छोड़ दे चल ना। कहाँ कुछ कहली यार चल ना सर कथी तोड़ लेलौ भाई? का दिन से देखे छी हमर मकई के फूल सब तोड़ देलक, मकई के आधे सब कर देलक। चल बैठ यहाँ, बैठ बैठ साले बैठ साले। तोरा बुझा जो हंसी छटा मकई सब भांग। खोल कपड़ा साले, खोल खोल कपड़ा, कपड़ा खोल खोल जल्दी खोल ना साले। तू सब मकई के धांग देलक हमरा, सब मकई के। खोल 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 तू खोल कपड़ा साले। कहा के चल भागल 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 चल अभी मकई भागल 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 भागल। तोरा बिहार तो वही ना साले गोर लगे छियो। मकई का धान लहिया सब मकई के फूल तोड़ देलिया। गलती भऽ गेल, गलती भए गेल है तोरा हम तो खा दे छु। चल यहाँ चलिए ना रह ना रह ना साले के तोरा हम ना हम मोटा बाल बढ़नी तो तोरा हम फेर के चल यहाँ। तोरा बुझाए जो हंसी मजाक रहे तोरा हम कहो साले साले काने है तो मकई हम तोड़ देला के भाई जो काने है साला काने है तोरा हम। चल साले बैठ यहाँ बाबा बाबा चलो बैठ बैठ बैठ। करो गलती हो ओ कहियो अभी कहियो कहियो मैं कहा बाहर अभी खेत में हाय बोलता चल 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 बैठ। साले के तेरे हम ओ बाबा नहीं आबो ओ बाबा सब मकई में आबै अरे छै कह रहली ना जाब तो सब मकई में आबै छै बात छोड़ तोरा। अरे कह रहली ना यार सार ती होली सार सार के सार के बोल आदमी से बोल नहीं आबो बोल आबै तो कहियो मागे माई केकरा मारे मारने बुढ़बा बुझाय हमरे घर के आदमी है के पटका छुरछुरी है के वो कथी कथी नहीं बुढ़बा के खेत में से मारे मारने होते वो घारे पुघारे कह के होते बा होते बा। ना मारा सब मकई हम धान देला सब मकई दीदी दीदी केना मारे मारने है खेते में है वो तो बारी में ओकर कथी कह देली से मारू घारे पुघारे करने जाय छी मोर दबा के हम कहबै के तबे बुढ़बा के देखाबै छी हम मोटा बुढ़बा के केना मारने पता सुन के धिया पुता को ना मारतै देखी तो ये सार ये लो सार तो मारती है सार है करी से त नहीं तो के हमरा से पिटबबै छै कते बेरा गेलियै ये सुनू ना ये। आय पटका का छुर छुर के मारे बुढ़वा मारने है के ओइ खेत में मकई वाला खेत में ए, कोन बुढ़बा गया कत के राम दुलाल चाचा ना बसे मारे मारने है के कैला मारी कैला हम की जाने गेली से हम उन्हीं साबित रहल हम देख लियो चल त चल त चल त चल त कथी भेली आ ना भेली कैला मारी छै कान है उठ बैठ देखियो तो देखियो तो केना मारे दिया तोरा के हम आगे कहै छलियै नहीं के केला मने मारी छौ धिया पुता सबके देखो तो उघारे एक आंगी क के मारले है हैं देखिए हम तोरा कह दे छौ ई साल सब देख रहे तुम पूरा मकई के केना धांग देले है यहाँ जाके ऊ देखो तो बोतल में ना राजू गांजा पी है हां से गांजा पी हमरा बीच मकई में बंक लेके बंक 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 लेके ई सब हाँ ई बाजू ना ना हां केना मारने है के नाही सुन हा बा देखै छै ना कथी कहै छी बंक लेके लगा पी हाँ। अरे हाँ, बाबू मार देल के देखी हाँ, बंक बे और पी और पी ला बाते हाँ। तो छोड़ दे रे ये बच्चा सुन ना ये तो सब और गदा पी बोल बोल मार और देखो गदा पी बाबू और गदा पी पी भी गांजा पी तू तू और गदा पी गांजा पी। पी आदमी से बोल और गदा पी तू बोल गदा पी आप गदा पी नहीं गांजा पी का चल तो बाबू गदा पी ओ माई गदा पी बैसाख दे हम नहीं ना हम कथी कहले छी हम से मारे लगल कही के गदा पी तो तोरा संभाले ना आबै छौ घर में सार के ना हाँ। सार के मारा और सार के बढ़िया से मारा हम जाइ छी काजी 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 तो तोरा से घर में ना संभाले आबै छौ ना काजी की उतना बाबा लड़का को गांजा पिए वाला है तो मैसेज हम पिए से हम समझा के रखे ना पिए जाए एकरा हाँ। एकरा एकरा मुंह में सब सार के देखते मुंह के ठोर हो जाए सार हाँ। के करिया ए सार के दूध उठौना कर देले छी हाँ। खाए लागे आ सार चौरी में मारे गांजा सोने के पी 6 बजे में तो करिया भेल ए, सार के ए, सार के धक ले हाँ। सार मार देबे सार के और ले ना पी ये भी ये भी ना पी भी तू आ पी भी तब अल्लाह पी कान पकड़ी सार के कान पकड़ छै हाँ। जात छोड़ देबे ये छोड़ दिया ना भाग गेलै तो घर देखी के हट में देखो हाँ एकरा हम तोड़ दियो तोड़ दियो सार के बंठान गोर हाथ से उखाड़ देबो आ फिर निकल जा सार पीनो ना मारा सार के हाँ। भोगो धांग रहो ने मारा मारा ना हम फायदा लेके तू तोड़ देले हा ये सार के ओयो सार के देखिन मुंह केना होइ छै सार के सार से ठोर करिया भेग हाँ। भैंसी के बच्चो महीने के सार महीना लागे से पहले भैंसी वाले सब और घर पी जाए हाँ आ चौरी में गांजा पिए आबै छी गांजा ई सार के ठोर देखो ता ओ बाबू कला ना मारे छोड़ दिया ना तो घर जाकर नहीं समझे दे तो मारे धो के पिटने ही के और एक तो मारे ऊपर मारलक एक ई मारे छोड़ नहीं ही के आ गाजा पीबी तो तोरा खदी करबो हट ना सार के दबे लगे काट देबे मैं पीबी रे गाजा पीबी ए सार कान के उठबेट कर दूं उठ साले यो सब होय के तनका बाबा कथी ले गाना पियला मकई तो मार खेते कर नहीं कान के उठा कान के उठबेट कर दूं कान पकड़ अपना मार खाया हमरा मार खियाबे ही के कान कान के उठबेट कर तो बड़ा रंग से करो ना तब ना फेरो ना तो थुरो लगतो छोड़ दो काका एकरा खदी करबो ले तो संभाल के ना आए के बाद ना आज से दम नजराना में रखी है साले चल हाँ चल साले के कहैत रहली है तोड़ ले तू ना रहली मकई तोड़ ले गांजा पिए तू जाइ छी ने? चल जाए गजा एगो पी यार। चटे यार, छोटका सब हवा ना अरे तोरा सबके हिम्मत गाजा पिए हम कोई जाइ छी तो के उ केला कहलक उ गांजा पी कोई तो ये तोड़ देलकै कर कल गई माय चला तो यही माय गेली आ गांजा ना पीली ओहिमे ना ना पीली वो अपने मने कह देल कि वो बंद हां कर तो से गजा नहीं पीलू सर नहीं पीली सर झूठ बोले छी कोई झूठ बोली जब सर तो हमारे घर से बुला के ले हम कहलू भाई भाभी भैया देख तू तब तब ई सार के मार हम देबी हम छोड़ नहीं दही के सार सब हवे इतने बाबा सार सब गांजा पिए हवे पीबे आदम से गांजा ना सार ये ने मार लब तो सारे तो छातीए पर चढ़लू बिहान छाती तोड़ देबू देखबू कहियो तो ये करे तो ये सोए नहीं चल के सारे ई ई सार एक नंबर के खचरी ई ये सार के खचरई खचरई एकर कहियो नहीं बंद होई वाला।